नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी आजुक किछु विशेष खबरके संग। और अपने सबके बता दी जे भिन्न भिन्न राज्यसँ, भिन्न भिन्न जगहसँ, अनेको जगहसँ जे अपन क्षेत्र अपन घर वापसी भारी संख्यामे प्रवासी सब कऽ रहल छथि। बिहारके भिन्न भिन्न जगह जे प्रवासी लोकनि सब छथि ओ सब आबि रहल छथि। और अपने सबके बता दी मधेपुर प्रखंडके अंतर्गत जे छै से कुल 29टा क्वारेंटाइन सेंटर अछि, जाहिमे 21टा क्वारेंटाइन सेंटर पर अखन धरि प्रवासी सबके राखल गेल अछि। लगभग कुल प्रवासी जे कहबै से 700 के आसपास कुल प्रवासी अछि और एकर संख्या दिन पर दिन बढ़ले जा रहल अछि। जाहिमे अपने सबके बता दी जे मधेपुर के डी ए वी स्कूल पर, मधेपुर के एच पी एस कॉलेज पर, महिषाम के स्कूल पर, बाथ पंचायत के स्कूल, ताहिमे पंचायतोमे अनेको पंचायतमे क्वारेंटाइन सेंटर बनायल गेल अछि, जाहिमे प्रवासी सब के रहैके ठहरैके व्यवस्था से करवायल गेल अछि। और देखल जा रहल अछि जे हुनकर सबके समुचित व्यवस्था जे छै से खेनाइ पिनाइ जतेक सुविधा होइ छै ओ सुविधा मुहैया करायल जा रहल अछि। और कतेक प्रवासी सब जे छै से कतेको क्वारेंटाइन सेंटर एहन जे गाँव घरके जे स्कूल छै तऽ स्कूलमे टॉयलेटके जे व्यवस्था छै ओ नहि छै। जे टॉयलेट छै ओ तऽ बन्द छै, ओ कतेक दिनसँ भरल छै, ओहिमे जाम छै। ताहि लऽ कऽ जे छै प्रवासी सबके जे बाहर जे क्वारेंटाइन छथि ओहि प्रवासी सबके जे छै टॉयलेटके लेल बाहर निकलऽ पड़ै छनि, जे क्वारेंटाइन सेंटरसँ बाहर जाय पड़ै छै। ताहि बीच कहब जे निगरानी जे छै से जे निगरानी हेबाक चाही क्वारेंटाइन सेंटर पर ओ निगरानी नहि देखल जा रहल अछि। ताहि लए कऽ अपन घरमे अपन क्षेत्रमे सतर्क रहैके काज अछि। आओर सङ्गे बता दी जे बिहार सरकार द्वारा जे आदेश छै, जे पंचायत प्रतिनिधि सबके जे आदेश छै जे हर पंचायतमे हर घरमे जे 4टाके मास्क आओर 1टाके साबुनके जे वितरण छै तकर काज जोर शोरसँ चलि रहल अछि। देखबामे आयल हँ जे पंचायतके जे प्रतिनिधि सब छथि ओ सब एहि काजके लऽ के बहुत मतलब सतर्क छथि आओर अपन अपन वार्ड मेम्बरके अपन अपन जे क्षेत्रके प्रतिनिधि सब छथि हुनका सबके जे छै से एकटा आदेश देलखिन हँ जे प्रत्येक वार्ड मेम्बरके कहल गेल हँ जे अपना क्षेत्रके अपन वार्डके जे संख्या अछि, जे घरके संख्या अछि, ओ संख्याके एकटा सूची एकटा लिस्ट जारी करी। ताहि अनुसार जे छै से पंचायतके जे कुल संख्या कतेक मास्क बनायल जायत, कतेक साबुन खरीदारी कयल जायत ओ तैयार कयल जायत, तकरा बाद एकर वितरण चालू हैत। और संगे अपने सबके बता दी जे जतहिए भारी संख्यामे प्रवासी सब आबि रहल छै ततहिए ट्रेन सब चालू भेलै हँ। बहुत जगह जे श्रमिक ट्रेन तऽ चलिते छै, सङ्गे पैसेंजर ट्रेन सब सेहो यातायात चालू भेलै हँ। तैयो जे छै से पैदल जे छै से मजदूर वर्गके लोकसब जे पैदल छै ओ आबि रहल छै। ताहि बीच कतेको जगह घटना देखल जा रहल अछि, कतेको जगह एहन घटना देखल जा रहल अछि जे बस के द्वारा या कोनो चीजके द्वारा हुनका सबके रोड दुर्घटनाके शिकार हुअ पड़ै छै। तहिना एकटा जे जानकारी आबि रहल अछि मुजफ्फरनगरमे सँ एकटा जानकारी आबि रहल अछि जतऽ छओटा मजदूर जे छै से रोड दुर्घटनाके शिकार भऽ गेलथि, ओहिमे हुनकर मृत्यु भऽ गेलनि। जतय 6टा मजदूरके मृत्यु भेल हँ ततय जे छै से 4टा गम्भीर रूपसँ घायल छथि। आजुक लेल बस एतबी। आज्ञा दे एक बेर पुनः अपने सबके बीच उपस्थित हैब किछु नव खबरके संग। तावत तक के लेल धन्यवाद।